भैयाके कहऽ पड़तै एगो छत्ता कीन दै लए। कते रौद छै, रौदमे तऽ घामो पसीना तरतरा जाइ छियै। नहि तऽ कहबै साइकिल कीन दै लए, हमरा नहि हेतै एना रौदमे कॉलेज जाय लए। बाहो काका। हाँ। कथी लए वएह खातिर कहलियौ, नीक बेजा पूछे खातिर। देखी, आ तू तऽ देखै छी सब दिनसँ जे जनरेटराके कते दुःख छै। हाँ हाँ बात छै। आँय? हाँ हाँ। बुझै वाला भेलियै, माय बाप नहि छै, मरि गेलै। हाँ। कमा कऽ आ बहिनके पढ़ाबै लिखाबै छियै, घर अङ्गनाके सब काम हमरा अपने कपार पर छै। तू देखै छी ने ग? हाँ हाँ, देखते छी। आ आब देखी, कमाबै छियै, कुछ कनि मनि पैसो छै, जमा करने छियै। कहलियै आब दैयो नमहर भए गेलै। हम्म हम्म आ गाम घरके हवा तऽ बुझिते छी केहन छै। सही बात। घरमे गार्जियन तऽ हमही ने छियै गो, आब की करबी? तऽ कमा कऽ कहलियै दैयाके कोनो हिसाबसँ हटा देतियै, बियाह शादी करि देतियै ने गो, तऽ हमरो ई टेंशनसँ दूर भए जैतियै। नीक बात छै। आँय, कमेतियै, खिए खेतियै पीतियै, अपन कम पारिवारिकमे रहतियै, टेंशन नहि हेतियै काका। सही बात, नीक बात छै, तोहर सोच बढ़िआँ छै बौआ। आँय काका, बड़ा टेंशन काका। कखनो असगरमे सोचैत रहै छियै ने, कानैत रहै छियै जे कहिया दैयाके बियाह शादी भए जेतै, चलि जेतै। की करबै, दुःख तऽ देखले छै। दुःख देखै छी ने तू? ए, सब। बुझै वाला भेलियै, पारिवारिकमे बाप मरि गेलै। हाँ। तब की करबै, दू कथी भाइ। करै छै भैया? खाना बनेलऽ? बना देलियौ। कथी रे, किछो रहबे ने करो। बोली बोरी देखलियै, आलू देखलियै, रे भुजि देलियौ, दालि करि देलियौ। जा खा लिअ, स्नान तस्नान करि कऽ बढ़िआँसँ तैयारी भए जे मेजमान एतो आइ देखै लए। आँय, मेजबान? कोन मेजबान? कतऽ के मेजबान? देखी गो काका, छोरी केना केना के बजै छै एगो। हे गे, मेजमान एतै दाइ गे, तोरा देखतै आइ। बाप गो बाप, कते बजेबै हमरा तऽ कहै छौ। एक तऽ काम करैत करैत दिमागसँ टेंशन छै। आ तऽ जाउ, लत्ता कपड़ा पहिर लेम, स्नान तस्नान खा लेम कनि, जाउ पहिले। हौ, तोरा हम कए दिन कहलियै कि हम बियाह शादी नहि करबै, तऽ तू बात नहि बुझै छ। हम कोनो तैयार तैयार नहि होइ छी, बुझलक देखी कि तऽ गो काका गो, आब धिया पुता रहलै ई। ठीके गप कहि रहल छी दैया के। दुनिया नहि बुझी, जब तक बेटी रहै छै ने दैया, तऽ कपार के बोझ रहै छै दैया। हौ काका, हम से बात बुझलियै। हम दोसर के बेटी नहीं नहि छी, हम पढ़ि लिख के नौकरी खाइ लए चाहै छियै। तऽ से गप भैया बुझतै ने घर में दाइ गे, दुख देखी तकलीफ तऽ छै। हमहूँ ने से बुझै छियै जे आइ हमर दैया घर छोड़ि कऽ चलि जेतै, तकलीफ हेतै काका हमरा। लेकिन आब की करबै दाइ गे, आब नमहर भेली, बुझै वाला भेली। आब गो आब कनिये दिन छै पढ़ाई कंप्लीट हेलो, कनी दिन हम 2 साल नौकरी करबै, तकर बाद बियाह कर देबै, नहि हेतै? हे गे दाइ, हे गो काका, पढ़े वाला विद्यार्थी कोनो ठीन पढ़तै। पढ़तै। हे गे दाइ, बियाह कर देबो ने, ओतौ जाके तू अपन कंप्लीट कर लेबी। भैया, तोरा जे मन तऽ से कर, हम एहने ठीक छै, हम तैयार। जे दिया पड़तै ने दैया देबै। जाओ जल्दी, अपन तैयारी भए जाओ। ठीके कहै छौ दाइ गे। की करबी काका, सब दिन से धिये पुते से छै दुलारू। रो बा, धिया पुता को कहतो कि हम शादी करबै, बियाह? आँय? कोइ कहतो? अखनी तक कते लचकोटी छै छोड़ी, किछो अखनी तक हमरा मुँह लगल नहि बजल छै। नहि कोइ समाज पढ़ल लिखल छै ने। अब बाप गो बाप, ने। कोनो बात विचार बजतो काका तऽ हमरो दिमाग हरा जाइ छै। सही बात छै ने। आरो यही लोग, एहि दुआरे तऽ लोक पढ़बै छै, कहै छै गौ बेटीके नहि बा। पढ़ा, कथी लए? आ हमहूँ जतन दए देलियै। एकटा दैया छै, कमाबै छियै, जे करऽ पड़े। रे, कोना दुख सुख कए कऽ पढ़ली ने तऽ ढेर रहले बियाह शादी वाला काका, कनि मनि तोहो सम्हारि दिअ। सम्हारि कुछ देबो, कमेनो छियै सम्हारि और देबो, जे हेतै से लए कऽ की करबै, दूर कपार पर से हटबऽ पड़तौ ने ई सब। अरे, जोगाड़ पाती लगड़ा ने कोनो भाषा जे छै, आ ककरो जे छै कही ने कि हँ जे छै, आइ काल्हि बहुत ओना नहि छै बियाह शादी। नहि नहि काका, ठीके छै काका, नहि कोनो बात छै। ककरो कहबी तबे हेतै। एकदम गो बाप गो बाप, देखी तऽ केना नहि बात से कहऽ कोनो पड़तै। चीजमे जे छै जाबत अगुआ नहि बनतै ताबे हेतै? नहि गो बाप गो बाप, एकदम गो। ए ताहि दुआरे तऽ कहलियौ काका, बोलेलियै एहि दुआरे जे बात विचार बुझि दे। हमरो नहि छै प्रॉब्लम, नहि छै टेंशन। नहि। बियाह शादी भए जेतै ने काका, निचेन से खेबै आ जे। हँ, गोर लागै छै काका। रे, तोरे खोजैत खोजैत एलो। दुनू बाप तऽ बड़ी सेटिंग से गप करै छी, की बात छियै रे? हँ काका, वएह घरे अंगना के दुख सुख वाला बात सब। की करबै काका, असगर जान छियै, कमाबै छियै, घर में छै आब बड़का टेंशन। हाँ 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 उ टेंशन दूर करऽ पड़तौ ने। कोन टेंशन छौ तोरा रे? तोरा केहन कहलियौ नीक से ने। खाइ पियै छी आ रहै छी। नहि, से बात नहि छै जनरेटर। देखी जे काका। कहि रहल छ भैया, ओकरो बात मजबूरी बुझ। कथी से मजबूरी तोरा रे? एगो तू तऽ देखै छी, कमाबै छै, खाइ छै, उएह टा से हेतै? आँय, आब दैया नमहर भए गेलै, जमान भए गेलै, पढ़ै ए, तोरी के रो, तू तऽ मुंह के बात छीन लेलियै। हम कोना कोना एलियै बुझली रामदेव से? कतऽ अइला? ओही कारण से। ओही कारण से ला। देखी बा, ठीके हमरा कहलियौ। साल में हाँ एक सीजन में एक सीजन में 2 लाख 2.5 लाख नहि हेतै तऽ हम कथी लए ई काम करै? मतलब शादी विवाह मे? हँ गो। ए, देखी तऽ ओहि तेरी विभाग मे रहै छै भैया। एना से ओना, ओना से एना, ओना से ओना। भैया आर के जेना सब एकर करै बहिन छै। छै ने, बियाह योग छै। छै। बियाह योग छै तऽ बियाह तऽ करे पड़तै, आइ करी काल्हि करी, करे वएह पड़तै। भी गो तऽ बात बा, विचार गो करै ताहि छै। दुआरे से एक नम्बर घर बर। एक नम्बर। एक नम्बर। जनरेटर। हँ काका, ओ कोनो एकदम इंजीनियर लड़का छै। जेना तोहर बहिन कते में पढ़ै छौ? हमरो ई 12 मे कहलकै। 12 में पढ़ै छौ? हँ। इंजीनियर लड़का, ओहो पढ़ल लिखल ताकै छै। बढ़िया तो जनरेटर। एकदम डंडी दुरुस्त छौ तोहर बहिन में, एकदम कोनो कुसे कले। घर वर हमरा सब ठीक गाम छै। समाज के छै, हम नहि बुझै नहि गो छियै। काका, हमरा उएह देखी तऽ पूछल जाइत रहियै ने गो, हम कहलियै ने जेबै तऽ। देखना छै ने गो। बाप रे, उ बाप रे। एते सुशील टाइप के उ छौड़ी छै, तऽ तही दुआरे देखी ककरो कुटमैती करा दी हँ, नीक। तऽ उ भगवानो घर में नीके है। बाप गो बा, काका के देखल चीज ओ तोरा नहि, नहि। अथी कर। नहीं विश्वास है तो तू चल दुनू बाबू, तू हाँ चल। अगर ओने बाप मर गेलै, तू काका छी ने? हँ हँ तऽ तू दुनू बाबू चल, देखिए घर में बर में यदि फर्क पड़ि जाओ तऽ हमर नाम तू नहि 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 काका, एकर बात पर हमरा नहि, पूरे विश्वास है नीके गो। बात कहै छौ, नीके गप गो कहै बाबू। छौ। कते खर्च बरच कए देबी तू तऽ? रे, जान तोल के कहिया मतलब नहि बुझलियै। आइ काल्हि तऽ कनि मनि चलबे करै छै। ओना तऽ दहेज के बड़ी खिलाफ लोग छै, लेकिन कनि मनि जाबत देबही ने ताबत हेतो ने। ओकर ढोरवा काका के छोड़ा के बियाह हँ, यहाँ लगलकै, यहाँ लगलकै। हम कहैत रहियै कते धूमधाम। एबरी दा तऽ क्या टान के बियाह के। एते धूमधाम के साथ गेलो। फागुन बीतलो, बैसाख बीतलो, जेठ बीतलो, कम लगेलियै रे? है, गाम मे कने कोन बियाह नहि। महीना मे तऽ हमर काम कोन? मोबाइल में पैसा पैक बनबै छी, आ उएह मोटरसाइकिल में तेल दै छी, हँ आ लत्ता कपड़ा नहि बुझै छी आब जेना तोरे लगवा देली, नहि, तू नहि, ही एकटा गौ, धोती कुर्ता दए गौ देली। की देखी तऽ गौ। देतै ने खुशी से, आरो खुशी तऽ दए उ दै। तऽ कते खर्चा करबी तै पैया? कहि रे जान। बुझियौ हम सेट कए देबै। बात जे रहल ने काका, खर्चा बर्चा आ देखते छ घर केहन छै तो, आ कमेनारो देखते छ की न हौ काका? हँ, ठीके कहै छी। हम तऽ सब ना तू बुझै छ लेबर कुली में खटे वाला आदमी, तब दाइ के परीक्षा फीस, ई फीस, ऊ फीस के कमेना के उएह हँ सब। कही ने तू। घर परिवार आब की हम दिअ सकबै? 2टा हम लाख हम दैया खातिर व्यवस्था करने छी जे कर्जा ओना पर तऽ देखी दू उ लाख लड़का जे छै तोरा 10-12 लाख से कम के नहि छै। इंजीनियर छै रामदेव। हँ, गो, हे, तेरी के नहि तऽ आँखि मुनि के कए ले तू लेकिन जनरेटर। आब तोरा खातिर, तू जेहन दुख छौ तोरा, हँ गो। तोरा खातिर हम घटा सकै छी, दूओ में हम बियाह करा सकै छी, लेकिन 50,000 तोरा अलग से लग। भए जेतौ ओतेमे? 50,000 अलग से थपऽ पड़तौ। 50,000 अलग से? हँ, ओ अलग। दूध दए के तब अलग से गो? अलग से 50,000। ओ कथी लग? उ तोरा आब देखी, हम जे एते हैरान होइ छी, तू नहि ने गेलही कतहु आ घरे बैठल जे तू विवाह शादी करबही आ सारा चीज सेटलमेंट करऽ पड़तै, तऽ 50,000 नहि हमरा हेतै तऽ हम कथी लए ई काम करबै? उ तोहर घूस भेलो। ए तेरी के, घूस नहि, 50,000 नहि भेलै तऽ ई काम हम करै छियै कथी लए? उ पहिले कहलकै से नहि बुझलियै। आ तब एक सेट कपड़ा लेबो ए। अलग से, धोती कुर्ता। 2 लाख टका दहेज देतै, देबै, आ तब ई जे छै से मतलब घूस ऊपर चढ़ ई पेचर मांगि रहल छै जे 50,000 टका हमरा पॉकेटमे दे। तऽ केना करबै? केहन तऽ? बुड़लेल आदमी छै ई। केना करबै? एकटा घड़ी गरीब दुखिया घर के लोग बसाबै छै, देखै छै, 2 टका दए के बियाह शादी। ई केहन बुड़लेल आदमी छै जे 50,000 टका हमरा दे जेबीमे, पहिले अपने खर्चा दे। कह, कते सोच बुझ के आदमी छै ई। हम सोचने रहियै बढ़िआँ आदमी छै ई गो, व्यक्ति बढ़िआँ छै गाम के। अरे, तऽ तोरा घटिया नजर आबै छौ? हमरा बढ़िया आदमी नहि छै तऽ घटिया आ, नजर तू आबै? केना कनी बजली गो? केना कनी? एहन बात गो? ओते फंड के एखन रस्से से कभी तऽ नहि हेतौ। केना तोरा घटिया आदमी नजर आबै छौ? ए, हमरा बहिन कोनो लूल्हा लांगड़ छै गो? ए, अनरा छै गो? तोरा जे हमर बहिन के कोनो लूरि नहि छै, मुंह कान हमरा बहिन के नहि नीक छै? बाप रे। मेजबान एक से एक हेतै, देखबे करतै, बियाह हेबे करतै। ओहिना सुन। ई घूस दे के बियाह नहि करतै जरनेटरा। सुनही, तोरा कहै छौ तऽ ओना बियाह हेबो न करतौ। बारे जे बोखार मे बा तू देखी बौआइ छी, काका। कतबो पढ़ा ले, पीएचडी करा ले, बैचलर करा ले, इंजीनियर लड़का नहीं भेटतो। हे, हमर बहिन छै ने मेहन गा, हाँ। पढ़ल लिखल छै ने। कहलकै तऽ हिम्मत की छै जे- जरनेटरा के हिम्मत कनियो छै। ये कहलकै की बाप जे- रे बाप, ये के 2 टका देतै, एक तऽ जैसे 50,000 टका घूस देतै तब बियाह शादी करा देतै, कहलक हँ। रो। जो जो देखिए जरनेटरा के बहिन के बियाह होइ छै कि नहि होइ छै। नहि तऽ छोड़ दे। हेतै, नहि तऽ छोड़ दे। लेकिन बा बरे। तू जे एना बजै छी ने तऽ एक दू तीन तू कए के हमरा देखा दे। एगो तोरा कहला से नहि हेतै कुछो। तू कए के देखा दे, हमरो घर एही ऐठने गाममे ऐठने आबि के बोलो तऽ बात नहि चितना नहि करऽ बुला नर बात केहन बजै छै तू एकटा नहि बजना धिया पुता भए के मुँह एक नंबर के तू घोसखोर छै आदमी को देखै छी, एक नंबर के घोसखोर तू छै अस्थिर रहना भाई तोरी के, तू अस्थिर रहना नहि कह तऽ गरीब दुखी आदमी के ना हमरा गाम में जाने छै को जरनटरा गरीब छै को एकरा कहना चाही ने हँ गो नहि देबो 50 बात चलि छै। से देबो हाँ, हाँ। तब दे देलकै ई एहन एहन बात बजै छै नहि बजना हे ओ काका जा अपना अंगना में बात छितना या आ देखिया जरनटरा बहिन के बियाह होइ छै कि नहि होइ छै तोरी के, रोह ना बाप रे बाप बैठा ना हो। रे की गेलै ए, बैठा ना। हौ की रहतै ई गो एहन एहन आदमी से की रहतै गो बैठो तऽ ने लोग के बियाह शादी बिगाड़े वाला भात छै एहने एहने आदमी सब छै गाम घर में तू तऽ बुझबे नहि करै छी किछु काका हमर बात तू बुझत या कहै छौ एहन एहन आदमी सब से मुँह नहि लगा बाप रे बाप जना लागै छै जे जनरेटर के किछो नहि छै मांगा ले जेतै जना तना दम से बजै टिरे से गेलै है दुआर से अरे तू बड बजै छी एकदम से ओते लोग मनुष्य बजलै हमरा नहि रहल जा छै गो तऽ जो अंगना जो नहि हम पूछै छियौ जकरा घर में जमान बहिन छै आँय ओकरा कोनो टेंशन नहि छै छै की हम आइ 10 दिन से जे फिरार छियै ए आइयो देने छियै मेजबानके टाइम आ काल्हिहो देने छियै मेजबानके टाइम जानै छी आ गो तोरी के तऽ हम घर बैठल छियै काका भाग तोरी के नहि तहन तू देखैत रही बिया खसेलियै यऽ बकरी छकरी बाली छै जहिना माल जाल वाला छै बिच्चे दऽ कऽ चलि लै छै बिच्चे दऽ कऽ कोनो मतलबे नहि राखै छै देखी तऽ रहऽ देने छै बियाके कोनो जवाब कहै छियै तऽ कहै छै कहै छै तोरी बहिन लोगो नहि देखै छै केहन गाम छै एहिठाम हमरा सन लोग नहि एहि गामके बकरी वाली तहिना करै छै तेना माल जाल वाला से करै हेलो अंकल हो हँ हमरा कहै छ तोरे कहै छियऽ एके बेर एना आबऽ ले आबै छै रुक रुक हँ रुक रुक हमरा कहै छ हँ की कहै छ ओना से ताकै छलियै कोइ नहि भेटलै यार रौदमे दिमाग खराब भए गेलै बकरी देखै छ ने बियाहमे कते हरान करै छै ताहि खातिर हम चोरीमे बजै नहि तऽ रौदमे कोन जरूरी छलै हमरा बजैके की बात नहि बा बात करैके छलै एहिठाम जनरेटरके घर कतऽ छै हँ हमरे टोलमे छै जनरेटरके घर की बात नहि उएह सब छै मतलब बात सात करनाइ छै कने मने कोन गप एहन छै से हमरे भैया छै ने ई रामखेलन भैया वएह मतलब की छै ओकरे शादी वादीके बात सात भए रहल छै तऽ कहलकै कि जे भैया जो एक बरिया एहि गाममे से छै तऽ देख आबी एक बरिया ए ई ताहि खातिर जाइ छै ने ई ओकरे पर जाइ छै वही लड़की पर ओ लड़की हुअ देबै हम अच्छा ठीक छै एकरासँ बात करै छी कथी भेलै अंकल बगड़ि सगड़ि छै खेतमे नहि नहि वएह हमरा कने कहि दे ने जे घर कतऽ छै ओकर केना बात ओ जे छै ने हँ आब तू भेट गेल हँ तऽ कोइ छै तऽ हमर काम छै जे नीक बात कहि देनाइ हूँ ओ लड़की जे छै ने जे लड़कीके तू देखै लए जाइ छह हूँ तोहर भैयाके ने बियाह छियह कथी नाम कहला राम खेल राम खेलौनके तऽ ओ जे छै से ओ लड़की सहीमे पढ़ल लिखल छै कॉलेजसँ 3 बेर भागल छै 3 बेर है तोरी के ई दीदी माँ खरा की बजै छ तू हो एलियै ले बस शुभ शुभ से जाइत रहियै देखै बस सुन तू देखै लए जाइ छै तोरा हम रोकबऽ नहि तू जा सकै छै लगेमे ओकर घर छै ताहि लेल नहि कोनो बात हँ लेकिन अपनासँ पंचायती कए कए 3 बेर 10-10 दिन भागले रहलै ततऽसँ लाभ न छै हो रुक होता तऽ तोरा से नीक से बात करे के छै कने हमरा डिटेल कोनो नीक से नहि बेसी कला से हम नहि गप करब रौदो देखै छै केहन लगै छै रुक न निके तोरा नीक बात कहलियह तोरा देखै के छै तऽ जा आ नहि देखै के छै तऽ कोनो बात नहि। बहिनी बहिन अइ राम खेलन भैया के देखाबै छै हमर की भेलै ले जा देखिए जा नहि जा नहि देखिए आब देखै लए जाइ छी हम की भेलै बा हो नहि किछु ए की भेलै हो जा ने देख लिअ नहि। बड़ी बढ़िया छै लड़की जा ने देख लिअ नहि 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 पढ़लो लिखलो छै हो यहो जा ने देख लिह नहि, नहि देखबै, जा। बा हेलो सुना सुना हो नहि, नहि देखबै। जा ने देख लिह आर तोर के केहन आदमी छै जा जा हमरो तऽ मन सेहा रहै जे कखनी घुरि जे कुटमैती एते आसानसँ बगैर पैसा लेने 2-2.5 लाख टका जाहि सीजनमे नहि होइ छै ओ तऽ कामे हम नहि करै छी गेलै घुरलै देखा दे हमरा कुटमैती कए कऽ कहना तऽ रहे घर यही सामने छै ताहि दुआरे हम चोरिये चोरी बीचे बीच एलियै बुझाइ छै टोल इएह छी नाम की कहना रहे जनरेटर हँ जनरेटर बुझि गेलियै बरियातीमे जे चलै छै से जनरेटर आब नहि बिसरबै आब रे रौद कते छै रौदो तऽ आइये जेना उगै लए केलकै हे जनरेटर आगो कखनी के टाइम देने रे क्या बजे करे एगो टाइम तऽ 11 बजे के देल छलै 11 तऽ बजि आ गेलै। देखै छियै 12:15 भए रे जाइ छै। पानि तानि लोटा टोटा बाल्टीन टाल्टीन ला ने रे आबैत हेतै आ कोनो से से तऽ तब देखै छियै लाबही। मेजबान सहीमे ढीली करि देलकै कनि टाइम लगा देलकै। अरे तू पहिले बाल्टीन में पानि लागल आबैत हेतै गो आबैत हेतै टाइम देल छै तऽ आबैत हेतै। एहिठिना तू लोटा में पानि लागल राख कहलियो खाना तैयार छौ ने? हाँ ओ सब तऽ रेडी दया करै छै भोरे से लगल छलै ओने एलै स्कूल से बस काम स्टार्ट कए देने छै। कोन कोन तरकारी लेलही अरे? तरकारी तऽ 8-10 टा देखलियै ओहि छौड़ीके बनबैत रहै आ उएह लए गेल छलै काल्हिखिना 1500 टका राजविराज से उएह सामान तामान खरीद कऽ लाबलक एगोरो बेगोरो की सब देखै छियै फुलौकिया तुलौकिया की सब देखै छियै धए कऽ उएह से छाँकै छै की सब लाबने हे कनि झोरियो बड़ी बना दिए। हँ दीदी झोरी बड़ी केना छोड़ि देबै गो? कहना तऽ रहै जे गाछी छै दुआरि पर आ कदम गाछी आरू छै तऽ गाछ तऽ इएह घरो हमरा बुझाइए देखऽ पड़तै ने। बियाह शादी कनिए टेंशन वाला बात छै गो। हमरो के नहि अपना हाथ से कहियो बियाह शादी करने रहियै टेंशन आहिया आब देखै छियै तऽ बाप रे बाप 10 दिन छै ने घरबारी। हाँ नमस्ते नमस्ते। बैठू बैठू बैठू। कहलियै ने काका ए बाप ये यार ये बाप रे अखनियो तोर और के बाप रे अखनियो अहाँ के महंग गाम घर में पड़ै छी। आर वर्षा भेलै जे भोरे में महंग आइ रे धूरे कतौ रोडे न हम देखलियै। भले से हरान होइ छै ने। तकलीफ नहि ने भेल? पैर धोइ लिअ। भेलै तऽ की हुआ? पैर पहिने धोउ ने। ए तऽ हे ठीके छै धोइ लै छियै। अपने के नाम हम रामदेव। रामदेव। अच्छा ठीके छै हम कोनो बात ना आब कहै छियै तऽ पैर धोइए लेब। कोनो ना जाब देसी। नहि नहि यौ हेतै हेतै की कहब दूर छै ने। हाँ गाड़ियो घोड़ा नहि ने भेटै छै। की कर यही सीखने सीखने चलि गेलै। खेते यही बीच दन तब देखै छियै थाल ताल लागल रोड नहि देखने रहियै अपने कहियो नहि आयल रहियै एके बेर ओ बात छै। बरियातीमे आयल बुझलियै ने। रहू रहू नहि कोनो बात नहि कोनो बात समय छै खराब अखुनका युग जे छै बैठू बैठू हमरा आरके पुराना जमाना के लोग आब सब चीज मिथिला के परंपरा अनुसार आब शुद्ध भेलियै सब कोइ जले छियै एहन चीज जे सब चीज शुद्ध सही बात छै। ताहि दुआरे शुद्ध के लिए आब जे हुनका मुखारबिंद से हमरो से निकलते ओ शुद्ध। हाँ नीक बात छियै ई कहलहुँ हँ। बहुत बढ़िया बात छियै ई। आयल रहे तू हम सवेरे काल्हि रोहे ने चढ़लै तऽ बिया खसने रहियै छीट देने रहियै जोते लगलियै 3 मन खसेलियै है काल्हिहो खसबऽ पड़तै। हाँ हाँ नहि नीक खेती के बाड़ी के समय छै जखन बिया के टाइम छै तरक छै ने आ जमीनो कनि जरगर पड़ै छै। नहि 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 कते जमीन पड़ैया? 2.5 बीघा। 2.5 बीघा? 2.5 बीघा जमीन रहतै तऽ गो बाबू कहलू हे शुभ शुभ में जहिना लिए ने जी सरकार। अखनी हम घर से निकलल छी अपन देवता पितर के नाम लए कऽ अहूँ बेकल छियै हमहूँ बेकल। एक बेर देखा सुनी वाला बात जब भऽ जैतियै ने तऽ कनि आत्मा खातिर भए जाय बैठैयोमे हमरा नीक लगै। हाँ पहिने भोजन साजन कने कए लेतियै ने कने। देखियौ अहूँ खाने खाइ छियै आ हमहूँ घरसँ खाइए के आयल छी आ मन भाबि जेतै ने दुनू गोरेके खेबै ने। चाह पान कनि व्यवस्था छै सरकार? अखनी कुछ ने अखनी लड़की देखबे करबै लगे। हाँ देखा दी हम कहै छी ने एलियै जाहि खातिर से करू। केना करबै तऽ देखा देबै तऽ कोन बात छै तऽ देखाइए देने कथी। हाँ तऽ देखी तऽ गो बा गो बा तकरे बाद खाना खिया देखी तऽ हमरा कोनो कमी छै से हम नहि देखेबै से देखा दी जो दैया के लागे जो हैं लागे जो। हाँ हाँ नहीं कोनो बात लाबऽ ने विचार करै छियै बुझली ने जो। अच्छा तऽ पहिले लड़की के लेबै। हाँ आ बात इहो छै ने हमरा कोइ गार्जियन नहि एकरो कोनो गार्ड कोइ नहि छै गार्जियन। बाप तू ही छह फेर काका काका छियै हम तऽ फेर भेलै ने आ हमरा आर कतऽ के 3 टा के केलियै ककरो नहि पुछलियै मन मानै छै ने ठोकि नहि चल जाइ छियै। बड गरीब लाचार छै बुझलियै बड लाचार छै। तऽ लाचार छै तऽ हम की करबै विचार करबै ने सएह ने। लड़की एकदम पढ़ल लिखल यऽ एकदम ढंगर सोशील छै ओहिमे कमी नहि यऽ। ओह नहि तो हमरो आरके दहेजके खिलाफ यऽ। देहे तऽ नहि चाही एको टाका। नहि, नीक बात छी, आ बढ़िआँ बात। जे होइ छै इधूत विधूत तऽ ओ तऽ दिए ए, ने उ तऽ पड़त। बात तऽ छेबे हँ। करतै, हेबे करतै ने। ठीके छै। भाइये जेतै। आ ओ पहर भए जाइ छै तऽ लड़की देखनाइ ठीक नहि, ताहि दुआरे शुभ शुभमे सुबेरेमे काम नहि ठीक नहि करै। नीके बात, सही बात छै। जाउ बैठो। गेलो बरे। हाँ, यो, यो। बैठो, देखियौ। अरे बाप रे, देखले छै तऽ हम बुझै छलियै घरे पर जे हमरा पसीन भए जायत, तऽ आब नीक चीजके के कहतै? ठीके छै। जे छै से तऽ अहींके सामने बच्चा छै। एक बेर उठ तऽ उठ देगे। आ की नाम भेल? अस्मिता। अस्मिता। आ पढ़ल लिखल कते छह? 12 क्लासमे। 12 क्लास। आ ई जनरेटरा भए छियै? हाँ, भैया छी हम। भैया छियै, मतलब ई जेठ आ तो है छोट। ठीके छै, जा ने तऽ हम देख लेलियै, हमरा नहि नहि सरकार, हमरा नहि कोनो बात है, हम अपने देखै छी। आ हम कहलियै। हाँ हाँ। बैठा बैठा बैठा, तब चलि जइहे। ठीके छै। कहलियै ये नौसँ छै कोइ देखै सुनै वाला, जेना मामा होइ छै, मामी होइ छै, दादी काकी जे सब हुए। ए, सुनू ने, अहाँके पसन्द यऽ ने? हमरा एकदम पसन्द। ठीके छै। साफे बात। एहि बीचमे ने ओहो बातचीत भए जेतै। हमरो आरके जे कहबै हाँ। 10 ठिन जेबै उखड़ि पुखड़ि के बियाह नहि करै जी छै। जी, वएह हाँ। सही बात एक छै। खानदानी लोग देखी छी। तऽ जे विवाह शादी करबै वाला छै उ ने बुझै हाँ, छै। कहि देलकै दसना तऽ दशा लागि जेतै, जवान पाछू आ ई नहि हेतै। कते गया आब। एहिठिना कथीके भीड़ छी? ममहर जा जा जा, ठीके छै, तू जा। जा दे। नया नया लोग देखै छियै, मेजमान आयल छै। जा। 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 ले जाओ दे जा। जा। मेजमानो तऽ चिन्हैमे ओकर कोइ छियै नहि। बिना कारणसँ तऽ टिटही नहि लगै छै, जरूर एहिमे कोनो बात छै। सेटिंग भए रहल छै, भए रहल छै सेटिंग। जाबत जेबै नहि ता कोनो खेला लगतै नहि। तऽ हमरा दिसन से छै एकदम ओके। ओके यऽ। हाँ। भेलै भेलै भेलै। अपने सबके की केना जाय जाय। नहि, नहि। नहि कहै पड़तै। अपने जे कहबै से- जनरेटर रे। हाँ, बैठो बैठो। या भैया बैठा, देखी की जनरेटर गेलै ने। धो, तू तऽ जे ने से करै छी यौ। की भेलै? कहलियै मेजबान के चल अंगना मे बैठा के बात करबै तऽ तू कहली नहि, किछो नहि, दुआर पर बात कर। हम जानै छलियै। भैया तऽ। देखी ने, पदरा लए भदवा बैठ गेलै, आब ई काम हेतै? नहि किछो हेतै, तू देख रे की बाजै छै उ से। आब ई सुनही ने। काम बिगड़ जेतै, एक दू तीन। एहनो के बिगड़तै, देखै रही की बाजै जे छै ने उ। करतै का। अथी कहलियौ, कतऽके मेजमान छी? एहिठिना घर छै हमर। हाँ, हम मेजबान केहन छी। मेजमान सुन, छै? कोना सॉरी। कोना आयल छै? आ दैये के देखै लेल छै ने। कहलियौ वही छोड़ी के बियाह शादी करै छी? हाँ तऽ करबै ने। जकरा मिर्गी तिर्गी उठै छै, दू तीन बेर परसुआ तऽ दाँती पर दाँती लगल रहो रे। केना की बजै? दीदी, उ केहन केहन बात बजै छै गो? ककरा लड़की दए कहै छै? हे, उ दोसर वही ना लड़की कहै छै, कहैया। वही ना कहैया ई। ककरा लड़की दए कहै छै बा? एकरे एहि छोड़ा के जनरेटर के एकटा बहिन छै ने। हाँ। हे, उ दोसर छियै। 10-12 क्लास में पढ़ै छै। नहि बुझल, ई गाम के छै तहिने आदमी बुलन ओहिना बजै छै, अगर बात के भेलू ए? नहि रहै छै। जनरेटर, तू जे बजै छी ने, शुरू जे उगल छै एकरा कोई नहि झाँपा सकते बा। दीदी केना बजै छै? दूध का दूध आ पानि के पानि। काल्हि इएह पंचायती हमरे ने कहीं करऽ पड़े। कते जोर से बजै छै से देखी पहिले। नहि नहि, हे बात इहो हो छै। हेयौ, या या गोटा रात के बाला हेयौ, फिर छै। हजूर। झूठ बजै छै। हजूर। हजूर। अपने एकटा देशनगर के रहे वाला। हाँ। आब देखियौ। भए सकै छै। अहाँ जतऽ आयल हेबै ओतऽ आयल छियै, हमरा नहि ओहिसँ फरक पड़ै छै। नहि नहि, की लेकिन सुपत हिनकर- बात। आब सुपत बात तऽ हमरा कहने कहऽ गाम के पड़तै। एकटा प्रतिनिधि आदमी हम। फरक नहि पड़तै तऽ जो ने तऽ एहिठिन से। ए, नहि जेबै नहि आ नहि जेबै तऽ नीक बेजा हम नहि नहि, बजै जबान छै। नहि, सब एहि गाम के हम कोइ नहि छियै। नीक बजा गप या। अरे सुन, ठीके गप कहै छै, तू तऽ बजै छै जाना भैया। नहि गो। नहि, नीक बात छै ने। आब उ छौड़ी के देखी तू, 10 दिन भेलै ने पंचायती कए के लावला भागि जे गेल रे। गलत बात। दादा जी, की की बजै छै गो? 10 दिन भेबे ने गेलै पंचायती कए के एहिमे लावला। थोड़ा जो इतना चिचिया ले। चारि गाम में एखनियो जनरेटर के बहिन हे, गोरे लेल आदमी सब भागैमे। भागैमे कथी ने? चुपचाप। नहि नहि, हम पढ़ाई देखियौ लिखाई में हम शुभ शुभ कहियै। पढ़ाई लिखाई में बुद्धि हेलो, विचार। मिर्गी उठबे करै छौ, 4 दिन पर दाँती पर दाँती लगै छै। मानि ले भागलै 10 दिन, हमही पंचायती कए के लावला देखै छी गो? तोरा नहि नीक लगै छौ तऽ ओ बात हम नहि बुझै हम हे हे हौ। नमस्कार जो जो वाह, हे हौ। भैया, जो जो हे नहि सुन ने हे नहि हे नहि देख आब हम किछो नहि आब तोरे बात- नमस्कार, नमस्कार। बुझलियै अपने नहि, अपने नहि, सरकार, कनि हिनका अपने से मिलल विवाह नहि। हुनका से की बात हेतै। करबै उ आदमीये तऽ हिनका से कनि बात बुझा न दिअ सब ओहिना आदमीये छै यो बात बुझू ने हमर आ ठीके छै ए नहि आब न बहे हम की कहब बड़ी धर फड़ा आयल रहियै सब चीज ओके कए देने रहियै अहाँ कतऽ के छियै हँ कतऽ एल एल छियै। ताहिसँ हमरा कोनो मतलब नहि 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 ठीके छै आब ताहिसँ कनि सुनू बात ने, तऽ बुझ ताहिसँ हमरा कोनो मतलब नहि हँ रहलै नीक बात कहना नहि। तऽ आदमी मारल नहि नहि अहाँके देखैयो सुनै वाला लोग ए, छै। चाह पी लिअ ने जोना पर काम कर चाह मार मेजबान का तऽ झोल में लगल छी चाह पर मार मेजबान के झोल हँ, लगल छी नमस्कार। नमस्कार नमस्कार की कर छै चलू ने चाह पी के एबै नमस्कार की कर एहिठाम नहि हम अइयो बैठू बैठू यहाँ नहि, बैठू। रहू ने। बात में नहीं ने पड़ू यहाँ उ कहै छै नहीं, हमरा से बात करू ने हमरा नहि नहि की एकटा आओर छै से देखने आबै छी हम अइयो सरकार पहिने जे छै भोजन भए गेलै पेट भरि गेल बात पर नहि बात हेतै, पर बात पर नहि राखब नहि, नहि, ओ हम खा- हम राखब नहि। फटा जोका बात कर छै बोलिए एहि मेजबान के ओहि मेजबान के हट ओकर कामे छै से आयु एक तऽ बिन बुलायल चलि एलै आ तब तेहन तेहन बात कहलकै ओ हमरे दुआरि पर रहतै तकलीफ अइयो हेतै ने ओकरा नहीं चिल्ले आ, बाबू ले एक आदमी। नंबर के दलाल लोग छै हाँ, जी। सौंसे दुनिया की ई शादी विवाह करबै छै आ घूस लै छै हाँ एकर बाद बाप ताहि दुआरे बिगाड़न दास कनि 5 मिनट करै छी नहीं नीके छै उ कोनो नहीं बेज चाय ताय झपसना है तेरी का कनि लघु शंका क्या कहबै है छी त ओना कर दे छौ ना तऽ है ओना सखा मकाम नहि जाओ है एकरा चल जाओ बाड़ी में लघु शंखा जेबै तऽ आ बात दोसर हो छै की हम 2 बेर 3 बेर झाड़ा फिरै छी झाड़ो फिर लेबै ओना जेबै तऽ है तऽ झाड़ा फिरो तऽ एलियै ने लोटा तऽ गौ तोरी गेल तऽ ओना कतऽ जेबै बौआ लए मर मेजबान आदमी गौ बाबू नहि देखना सुनना छियै अच्छा ठीके छै है एकरा चल जाओ नहि ओना कतऽ अथी करबै तऽ लिअ जॉब से नहि जाओ तऽ है कत्ता चाय रुका दै छियै आरा दिशा जाइ छी रे दू की मिनट करबै रुकि जाउ। हम आबै जाइ छियै हमरा तऽ मनमे तेसरे बात यऽ बाप रे बाप कह काका कही आँय? ई दलाल ओहि ना हम तमसाइत रही तू हमरा बजैत रही ई दलाल जाब ई चीज के बिगाड़लकै ने बियाह शादी के बात ताब ई दलाल लाट छोड़लकै देखली नहि, नहि छोड़लकै। है दुआर तक पछाड़ि के मेजबान के हम ई पूछै छी कनियो जकरा दए देतै ने भले 2500 दस बाप हजार रे दए देतै ने बाप। ई तऽ जाय जाय करतियै आँय, हम तऽ ई सोचै छी एहन एहन दलाल आदमी सब जे गाम घर में भए जेतै गो जकरा कपार पर हाथ तैं लगतै, जेल तऽ बियाह भस्म शादी भए जेतै। लोग के ई तेहन आदमी सत्यानाश कर देते बाप रे गाम घर के डाहि देते उजाड़ि देते एहन एहन आदमी सब तेहन तेहन दलाल आदमी सब छै बाप रे बाप रहलै एकोटा आम अपना नहि रहै छियै अपना तऽ हमरा दलालिए करैत दिन गेलै आ आम एकोटा से नहि रहऽ देलकै सब झाड़ि पिकड़ि कऽ टुकलेमे खा जाइ छै अच्छा खचा हमरा पागल बना देने रहै। की करबै हम पकड़ऽ दै तब ने एको दिना कोनो भाषा हम निकलि जाइ छी आ झाड़ा जे फिरने छै कते देखी नीचामे हँ कोना चलि देलियै हँ की कहब भेलै सेटिंग धन तोरी धन तो है जे हमर नजरि खोलि देला हम तऽ पूरा फिदा भए गेलियै लड़की देखलियै पढ़ल लिखल हम कहलियै नीके हेतै आ कोना से भगवान बनि कऽ तोरा पठा देलकऽ देख हमर काम छै नीक काम करना हँ। आ लोकके नहि नीक लगै छै तऽ हम की करू नहि नहि से बात आब तोरा संग आदमी झूठ फूस बजतै बजबै। मुँह पर कहि देलह हमरो आत्मा कोनो खातिर परोक्षमे तोरा कहितियै तऽ एकटा बात नहि नहि मुँह पर सही कहलियै ने हँ एहि झाँपि तोपि कऽ कते दिन आब नहि दै छलै हम कहलियै कनि डोल डालसँ आबै छियै तऽ जग लोटा जो है हमर नजर नहि नहि करबै तऽ नहि करबै आब आबैके मौका चाही ने ए। तऽ ई ने जे लोटा बुझलियै ओकरा घर तक पहुँचा देबै हम नहि रहबै हमरा जाय दिअ हमरा धियापुता कहने छलै चलि अइहे सबेर सकाल बिया खसबै लए एहि दोग दऽ कऽ निकलि जाउ सीधे वएह रास्ता रोड पर चलि जेबै ई रास्ता एहि दोग दऽ कऽ हँ। खुरपेरिया चलि जेबै रोड पर एहि दने जेबै तऽ ये तऽ दौड़ते तोड़ते छै अखनियो पछाड़ी मे हेतै नहि तऽ ठीके छै लोटा दए देबै दए देबै हम दए देबै हमरा घरे लग घर छै। हेतै लिअ हे कनि अपांग आदमी छै जायमे टाइमो लगै छै लिअ ठीके छै हम चललियै लोटा दै लए नजे लोटा छै ओ बियाहे नहि करलकै तऽ जएह हाथ सएह साथ दुइए सएके लोटा छै राखि लेबै आ ओ नाम लगतै अपन मेजबानके लगतै तऽ लगतै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।